गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। 11म दिनके कथा अपने सबके दऽ रहल छी, से सुनू। 11म दिनके कथामे गौरी चोरनी, गौरी छिनार, गौरीके भागिन, गौरीके ननैद सब अबैया। तऽ सुनू 11म दिनके कथा। महादेव आ गौरी जखन बैसल छथिन तऽ महादेवके कहै छथिन गौरी, हे महादेव, अहाँके बहिनके अइ कि नहि अइ? कहलकै अइ हमर बहिन। तऽ अहाँ अपना बहिनके कनि बजा दिअ ने। कहलखिन कि जे नहि, हम अपना बहिनके अहाँ लगमे नहि बजायब, कैला हमरा बहिनके भार नहि अहाँ थामि सकबै। कहबै कथी लए नहि थामि सकब? तऽ नहि, हमर बहिन असावरी छै। कहलखिन कि जे अहाँ बजा कऽ तऽ देखियौ जे हम थामि सकब। कहलखिन ठीक छै। सौँसे टोलसँ तेल माँगि कऽ लेलथि हँ, एक कनस्तर तेल भेलनि हँ। सौँसे टोलसँ पटिया बैसऽवला माँगि कऽ अनलखिन हँ सावरीके। आ तखन जे असावरी एलखिन हँ, बाप रे, हहाइत फफाइत एकदमसँ असावरी एलखिन हँ। असावरीके की केलखिन हँ, गेलखिन हँ पएर धो कऽ तेलमे लगाबऽ पएरमे कि हुनका एते बड़का बेमाय छलनि, ओहि बेमायेमे गौरी समा गेलखिन हँ, समा गेलखिन हँ। आब असावरी जे छथिन से अपना बेमायमे तऽ समा लेलखिन हँ। आब महादेव एलखिन हँ। महादेव कहै छथिन गे, तोहर भाउज कतऽ छथुन? कहलखिन हमरा नहि पता अइ कहाँ छथि अहाँके भाउज। आब ओहिमे कनै छथि बेमायमे आ महादेव सब देखै छथि, तते जोरसँ पएर झाड़लखिन हँ जे माता गौरी धरामसँ खसलखिन हँ आङ्गनमे। कहै छथिन यौ, अहाँके बहिन तऽ अबिते हमरा डाँड़ तोड़ि देलक। कहलखिन हम कहै छलहुँ हमरा बहिनके भार अहाँ नहि थामि सकब, तखन अहाँ बहिनके बजा कऽ लाउ, बहिनके बजा कऽ लाउ। लाबि देलहुँ हँ बहिनके। कहलखिन अच्छा ठीक छै। फेर सौँसे टोलके सेज आनि कऽ छथिन ओ छेने, ओहि सेजपर बैसेलखिन हँ सावरीके। आधा चुत्तर हुनकर बाहरे छनि। कहलखिन केहन हमर भौजाइ छै, बैसहु ला नीकसँ हमरा नहि दैए, जे केहन हमर भौजाइ छै। कहलखिन हँ, फेर बैसलखिन हँ। एक दिना सावरी कहलखिन हँ कि जे हमरा माछ खेबाक मोन करैए। महादेवके कहलखिन यौ, अहाँके बहिनके माछ खाइ लए मोन करैए। की केलखिन हँ महादेव, अपन बुझै छलखिन हँ सावरी, 10 किलो माछ आनि देलखिन हँ। गौरी नीकसँ ओकरा धोलखिन हँ, बनेलखिन हँ, रन्हलखिन हँ, रान्हिकऽ आ सावरीके देलखिन हँ खाइ लए। आ सावरी की केलखिन हँ, खण्डे खण्डे सभटा माछ खा गेलनि हँ। खण्डे खण्डे सभ माछ खा गेलनि हँ, एको रत्ती गौरी लए माछ नहि रहलनि हँ। आ सावरी हुनका गौरीके बड़ा दुःख लगलनि हँ जे देखू, एतेक हैरान भऽ कऽ बनेबो केलहुँ हँ आ हमरा लए एकोटा माछ नहि रहल हँ। कहै छै हे महादेव, हे महादेव, अहाँके बहिनके के भार थामत? हे महादेव, हे महादेव, हमरा अकछा देने छथि। हे महादेव, आब जे कनि दिन रहथिन तऽ हमरो खा जेती, हिनका पठाउ। कहलखिन अहीँ कहलहुँ हँ हमरा हम बहिनके बजा दिअ, तऽ बजा देलहुँ हँ। आब कहै छी कि हमरा बहिनके भारे नहि थामऽ चाहै छी। ठीक छै, भेज देलियै। बहिनके लेल साड़ी कपड़ा अनलखिन हँ महादेव, बड्ड नीक साड़ी अनलखिन। आब केहनो साड़ी दै छनि तऽ पूरा देह हुनकर नहि झपाइ छनि। कहै छथिन गौरीके, हे भौजाइ, अहाँ केहन साड़ी हमरा दै छी, देहो नहि झपाइए? फेर कहुना कऽ कऽ निहोरा भाँति कऽ कऽ हुनका पठेलखिन हँ। ओ चलि गेलखिन हँ अपना गाम। फेर किछु दिन बितलैए। हे महादेव, लोकके भगिना अबै छै, हँसी मजाक करै छै, ठहक्का करै छै, कनि अपना भगिनाके बजेबै। तऽ कहलकै ना, हमरा बहिनके अहाँ भारे नहि थमलहुँ, हमरा भागिनके भार कहाँसँ थमब? नहि नहि, अहाँ बजैबतहुँ कनि। कहलखिन ठीक छै। एक दिन गौरी की केलखिन, सुतल रहथिन, अयलै पुरबा, एके बेर उठा कऽ लनि हुनका काँटपर पटकि देलकनि। कहलखिन हे महादेव, ई हम कतऽ छी? कहलखिन अहाँके भगिना आयल छलए, मजाक करै छलए, ताहि दुआरे काँटपर पटकि देलक। फेर दोसर दिन गौरी गेल नहाय लए गङ्गाजीमे। नहाइत रहथि कि पछबा अयलनि, सौँसे देह हुनका नङ्गट उघार कऽ देलकनि। आब नुआ हुनका पहिरले नहि जानि, हुनका नुआ पहिरले नहि जाइ। महादेव महादेव, हमरा सौँसे नङ्गट उघार भऽ रहल छै, महादेव, हे महादेव, ई कोन हवा छै? कहलखिन ई हमर भगिना अइ पुरबा पछबा, ई अहाँसँ चौल मजाक करैए, अहाँके मजाक करै छथि, बेनङ्गन करै छथि, अहाँके देखै छी। हे महादेव, हे महादेव, हे हम गोर लगलहुँ, भरि पेलहुँ, अहाँ अपना भगिनाके समेट लिअ। फेर हुनका भगिना एक दिन चलि अयलनि। एक दिन बैसल रहथिन गौरी, कहलखिन हे महादेव, चोरनीके सेहो निशान दऽ दियौ, छिनारिके सेहो निशान दऽ दियौ। कहलखिन कि जे चोरनी छिनारिके निशान दऽ दियौ? कहलखिन कि ठीक छै। कहलखिन हँ गौरी की कहलखिन कि महादेव जे हे हमरा माछ खायके मोन करैए। कहलखिन ठीक छै, जाइ छी हम माछ आनि देबै। महादेव चट मछमरबा बनि गेलखिन हँ। गेलखिन मलहवला, रे मलहबा, रे मलहबा, हमरा एकटा माछ दे, महादेव खेथिन। कहलखिन हे आइ हम माछ नहि बेचबै। कहलखिन कथी लए? ए आब हमरा टाइम बीत गेल, हम नहि माछ बेचबै। कहलखिन नहि बेचे ने। कहलखिन हमरा सङ्गे अहाँ झिझरी खेलब तब हमरा अहाँके माछ देब। महा गौरी कहलखिन कि जे हमर सत्य उत्य कहीँ भङ्गठि जायत। कहलकै आ किछो नहि हैत, चलू माछ लेब तऽ चलू हमरा सङ्गे झिझरी खेलू। ओकरा सङ्गे गेलखिन हँ महादेवके लेल माछ लाबऽ लेल। ओहि नावपर बैसि कऽ झिझिरी खेलेलखिन, चुम्मा चाटी लऽ लेलखिन, माछ लऽ कऽ एलखिन। जखने माछ लऽ कऽ एलखिन, माथपर हुनका दूटा सिंह उगि गेलनि हँ। आब ओ सिंह झपेबे नहि करै छनि। महादेवके कहै छथिन, महादेव कहै छथिन, जा ई अहाँके दूटा ई की भऽ गेल? तऽ कहलखिन हँ कि कहाँ किछु भेलैए। तऽ अहाँ माछ लाबऽ गेल छलियै, कोनो गलत काज केलियै अहाँ? बुझाइए छिनारीवला काज केलियै, ताहिसँ अहाँके सिंह उगि गेल। हे महादेव, हे महादेव, हे चोरनी, अथी छिनारके सिंह हटा दियौ। फेर हुनका सिंह हटा देलखिन हँ। फेर कहलखिन हँ कि चोरनीके सेहो छलखिन। महादेव कहलखिन हँ कि जे हे गौरी, हम जूता पहिरब। कहलखिन अच्छा ठीक छै, चलू हम जूता लाबऽ जाइ छी। जूतावला लग गेलखिन हँ, महादेवे जूतावला बनि गेलखिन हँ। आब जूतावला कहै छथिन, हँ जूतावला, जूता दऽ ने हमरा महादेवके लेल, हो जूता दऽ ने हमरा महादेवके लेल। ओ की केलखिन हँ, हुनकर जूता नहि देलखिन हँ, झपलाए लगलनि हँ एकदमसँ। जूतावला की केलखिन हँ, दूटा जूता चोरा कऽ काँख तरमे जाँति लेलखिन हँ। अयलखिन हँ गौरी जूता लऽ कऽ, कहलखिन जूता लेलहुँ। जूता लऽ कऽ एलखिन हँ, जूता उतरबे नहि केलनि हँ, पाछूमे नाङ्गरि लटकि गेलनि हँ। कहै छै की छै यै गौरी, अहाँके पाछाँमे कोन नाङ्गरि भऽ गेलै? पता नहि की भऽ गेलै हमरा, आब जूता सटि गेलनि हँ, जूता उतरबे नहि करै छनि। महादेव कहलखिन हँ आइसँ स्त्रांगणके ई स्थान भेल, जूता से नहि ओदरत आब। हे महादेव, हे महादेव, हे सबके एके रङ्ग बना दियौ महादेव। हे महादेव, हम नहि कहै छी चोरनी छिनारि बनाबऽ लए, हे महादेव, सबके एके रङ्ग बना दियौ। एक दिन बैसल रहथिन, महादेवके कहै छथिन हम तऽ पालनहार छी। महादेव कहलखिन हँ, कहलखिन अहाँ पालनहार छी? कहलखिन हँ, सबके खाय लए दै छियै। कहलखिन अच्छा ठीक छै। एकटा फतिङ्गाके डिब्बामे बान्हि लेलखिन हँ, बन्द कऽ लेलखिन हँ, धऽ लेलखिन हँ। भोरमे महादेव कहलखिन आब सबके खाय लए दऽ देलियै। कहलखिन झूठ बजै छी महादेव अहाँ। कहलखिन तऽ कथी कहू? कहलखिन रुकू। फतिङ्गाके जखने डिब्बा खोललखिन, देखै छियनि फतिङ्गाके मुँहमे एकटा घास। कहलखिन देखियौ, एकरो खाय लए हम देलियै कि नहि? कहलखिन हँ से तऽ ठीके महादेव, महादेव, हम हारि पेलहुँ यौ महादेव अहाँसँ जे अहाँ देलियै ओकरो खाय लए। फेर महादेवके कहलखिन हँ कि हे महादेव, से सब चीज तऽ कहलहुँ जे सबके एके रङ्ग बना दियौ, धनी गरीब कथी करै छी, सबके एके रङ्ग बना दियौ। कहलखिन ठीक छै। गेलखिन, सबके एके रङ्ग बना देलखिन। गौरी गेलखिन हँ कहऽ लोक सबके, हे कनि हमरा धान कुटि दिअ ने। हइ हम नहि धान कुटब, हमर पहिले कुटि दिअ तब अहाँके कुटि देब। सौँसे गाम बौआ कऽ एलखिन हँ, हुनका धान कुटऽवाली केओ नहि भेटलनि हँ। हे महादेव, हे महादेव, हे की केलहुँ हे महादेव, हे महादेव, सबके जहिना छलै तहिना बना दियौ। फेर बना देलखिन ओहिना। एक दिन मुरइ कोना भेल से अपने सबके बतबै छी। एक दिन महादेव जे रहथिन से एकदम पूजा पाठमे लीन भऽ गेलखिन आ कहलखिन गौरीके जे देवता सबके बजा भानस करू। भानस करऽ लगलखिन, 56 व्यञ्जन बना लेलखिन हँ। ले हुनका गौरीके बड़ी जोरसँ लैट्रिन लागि गेलनि हँ। आब कहै छथिन महादेव, कहै छथिन हे भोजन लगाउ, भोजन लगाउ, हल्ला करै छथिन भोजन ला। आब गौरी कहै छथिन आब कोन उपाय करू, कोन उपाय करू? की केलखिन, चुल्हि पाछूमे लैट्रिन कऽ कऽ ढाकनसँ, माटिके ढाकनसँ झाँपि देलखिन हँ। महादेव एलखिन हँ, सब भोजन सब चीज परसा गेलै, सब 56 व्यञ्जन लागि गेलै, सब गोटा खाइ छथिन। गौरीके कहै छथिन कि जे यै अहाँ ओ ढाकन तरमे की झपने छी, हमरा नहि देब? कहलखिन भक, ओहि तरमे कथी रहतै, किछु नहि छै। नहि, अहाँ चोरा कऽ किछु धेने छी, अहाँ हमरा दिअ निकालि कऽ। कहलखिन हे महादेव, हम नहि किछु चोरेने छी, अहाँ एना किया करै छी? कहलखिन नहि, अहाँ तऽ जरूर किछु चोरेने छी ओहि तरमे। कहलखिन कि जे उघारू ओकरा। ओहिमे उघारै छै तऽ हरियर हरियर पात एकदम कचोर भेल। आब गौरी कठा गेलखिन हँ, लजा गेलखिन हँ। गौरी कहै छथिन बाप रे बाप, महादेव हमरा की की करै छथि तकर कोनो ठेकाना नहि छथि। कहलखिन हँ जाउ धो कऽ हिनका लाबि कऽ काटि कऽ दिअ हमरा सबके। धो कऽ लेलखिन हँ, काटि कऽ सबके देलखिन हँ। कहलखिन हँ बिना धोने जे मूड़ खायत ओ गौरी दाइके जे छनि से लैट्रिन खेथिन आ धो कऽ जे खेथिन तऽ मुरइ हेतनि। कलयुगमे ई मुरइ भऽ गेल, कलयुगमे मुरइ भऽ गेलै। ई सभ काज जे हैत, छठि हैत, पूजा हैत, रवि शनि हैत, ताहि सभमे ई मूड़ मूड़ जे अइ से पड़त सभमे, ई मुरइ सभमे पड़त। ई कहि कऽ महादेव इहो कथा हिनकर भऽ गेलनि हँ। तऽ ई 11म दिनके कथा अपने सभके छलए। 11म दिनके कथा एहिबेर जे छै से एक दिन बढ़ि गेल छै, तऽ कथाके हेरी फेरी तऽ करहे पड़तनि। 11म दिन, 12म दिन, 12म दिन ओना बाल बसन्तके कथा होइ छलनि हँ, तऽ आब 13म दिनमे बाल बसन्तक कथा हेतनि, तऽ एक दिन बढ़ि गेलै। 15 दिनपर पर पूरा मधुश्रावणी छै। तऽ अपने सबके ई 11म दिनके कथा देलहुँ हँ। नीक लागत तऽ शेयर जरूर करब, कहब जरूर, लाइक जरूर करब। जय मिथिला, जय माताजी।